गुठी संस्थानके पत्र हम फेसबुकमे हमसब देखले छियै। रामनारायण मिश्र स्मारक समिति अखनी ओकरा बुझले नहि रहै, कि 4 बजे 5 बजेके बाद एगो चिट्ठी लऽके घुमैत रहथिन। हम कोनो झूठ बात नहि कहब, एगो बहुत पुण्य स्थल पर छी हम। पत्र लऽके घुमैत रहथिन। गुठी संस्थानके हाकिम सबसँ हम अनौपचारिक रूपसँ हमसब बात केलियै। पत्र तऽ नहि बुझले रहै, हुनका कहलियनि कि जे पत्र हमसब बुझबे नहि केलियै ओ फेसबुकपर केना एलै, सामाजिक सञ्जालमे केना एलै, ई एगो दुखद बात छै अहाँके। दोसर, अहाँ लिखले छी नक्शा पास नहि भेल छै। हमसब लगातार प्रसार जे सूचना हइ ताहिमे दऽ रहल छी कि नक्शा पास छै, ओकर फोटो कॉपी प्रतिलिपि भी फेसबुकमे सामाजिक सञ्जालमे अहाँ देख सकै छी, बिल्कुल स्पष्ट रूपसँ छै वहाँ। एहिके बावजूद अहाँ ई चिट्ठी केना भेजलियै? तऽ ओ कहलनि जे किछु तथ्य हमरा सबके नहि मालूम भेल, किछु हमरा सबके भ्रममे पड़ि गेली, चिट्ठी भेजली। अहाँ सबके की कहू, इएह बात छै, बात सब भेलै। आब हमरा सबके तरफसँ हमसब बात पता करि लिअ, कोनो एहन बात नहि छै, अहाँ सब निर्माण कार्य कऽ सकै छी से कहैके छै, लेकिन पत्र बुझि लिअ से कहै छै।